नमस्कार मिथिला, हम बौआकार अहाँ सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत करै छी। आइ अहाँ सबके सामने एकटा एहन व्यक्तिके लऽ कऽ एलहुँ हेँ कि अहाँ सब देखेके चिन्हैत हेबनि ओ व्यक्ति केना नाम जँ हम कही तऽ ओ छथि राजीव झा। राजीव जी मिथिलाके एकटा साहित्यकार छथि, सङ्ग सङ्ग मिथिलाके आन्दोलनकारीके रूपमे हुनका सेहो जानल जाइ छनि। आ हिनकर जो नाम कही तऽ बहुत लोग हिनका कवि एकान्त राजीव झाके नामसँ सेहो जानै छथिन। तऽ आउ बहुत रास बातचीत हमरा करबाक अछि तऽ ओहिसँ पहिने हिनका मिथिला समाचार टी वी पर स्वागत करी, फेर हमसब बातचीत करब। आओर राजीव जी, अपनेके मिथिला समाचार टी वी पर स्वागत अछि। अपनेके सेहो बहुत बहुत धन्यवाद, स्वागत एहिठाम। अपने हमरा योग्य बुझलहुँ तऽ मिथिला समाचार टी वी अपनेके आओर जतेक श्रोता छथि तिनका सब गोटेके हमर दिससँ बहुत बहुत धन्यवाद। तऽ राजीव जी, अपनेके कोनो तऽ एना परिचयके नहि काज छै, मगर बहुत श्रोतागण एहन छथिन जिनका अहाँके परिचय नहि पता छै, तऽ हुनका लेल एकटा अपन छोट सन परिचय दऽ देबै। राजीव झा नाम छी, कवि एकान्तके रूपमे अपने सभक स्नेह प्राप्त अछि। फेसबुकपर छी, ओनाहियो लोक समाजके बीचमे। धर्मपुर उजान एकटा गामके नाम छै, टोल छै धर्मपुर उजान गाम, दरभंगा जिलाके अन्तर्गत, ओहिठामसँ हम छी आ दिल्ली प्रवास करै छी। तऽ राजीव जी, अपनेके पढ़ाइ लिखाइ जे छै ओ दिल्लिएसँ भेल छै या गामसँ केने छी? किछु गामसँ छै, आरम्भिक जे कहि सकै छियै पढ़ाइ ओ गामेसँ छै। इवन ग्रेजुएशन आओर पोस्ट ग्रेजुएशनो जे छै ओ पहिल पोस्ट ग्रेजुएशन ओ हमर गामेसँ अछि, दरभंगेसँ अछि कहि सकै छियै एक तरहसँ। ओकर बादक जे पढ़ाइ भेल छै ओ हम एहिठामसँ केने छी, दिल्लीसँ केने छी। तऽ राजीव जी, अपनेके जे छै कविता या साहित्यके क्षेत्रमे शुरुआत केना भेलै? कविता आओर साहित्यके क्षेत्रमे शुरुआत तऽ बहुत आरम्भमे भेल, जहन छात्र जीवनमे रही तहिया छै जे ओहि कालमे नाटक लिखै छलहुँ हेँ बेसी, नाटक आ किछु कविता सब। तऽ बड़ा इंट्रेस्टिंग चीज छै। पिताजी हालाँकि प्रोफेसर छलखिन हेँ, लेकिन हमरा सबके कहियो पॉकेट खर्च नहि भेटल। तऽ पॉकेट खर्च जमा करैके लेल हमसब एकटा टीम बनेने रही आओर ओहि टीममे नाटक खेलाइ हमसब आ नाटक लिखैके जिम्मेदारी सामान्यतया हमहीँ लै छलहुँ हेँ। ओहि कालमे डाकूपर बेसी चलै छलैए तऽ नाटक लिखै छलहुँ हेँ। सब गोटाके एकटा सीट दै छलियनि, एकटा टका ओहिपर बान्हल छलैए। तऽ एहि तरहसँ जे छै से हमसब अपन पॉकेट खर्चके जोगाड़ करै जाइ छलहुँ हेँ। तऽ एहि तरहसँ लेखन कहि सकै छियै आरम्भ भेल अछि। आ एहि क्रममे जे घरके लोक नहि बुझि जाए, माँ बाबू, माँ, खास कऽ माँ, जे हम की लिख रहल छी, तऽ तैँ मिथिलाक्षर सेहो सिखने रही ओहि काल जी। तऽ राजीव जी, अहाँके नाम तऽ राजीव झा जे सब चिन्है छथि, मगर एहिमे एकान्त राजीव झा जे छै, कवि एकान्त राजीव झा किया नाम पड़ि गेलै? देखियौ, हम मैथिली लेखनसँ पहिने अगर कहियौ तऽ आन आन भाषामे लिखै छलहुँ, थोड़े बहुत अंग्रेजीमे, हालाँकि अंग्रेजीमे बहुत सिद्धस्त नहि छी, लेकिन किछु रचना अंग्रेजीमे अछि आओर हिन्दुस्तानी कहि सकै छियै ओकरा, ओहिमे जाहिमे उर्दू बेसी रहै छै तऽ से अछि, उर्दू कहि सकै छियै ओकरा एक तरहसँ। आओर सङ्गे सङ्गे हिन्दीमे। तऽ ओहि क्रममे हम कवि एकान्त एकटा कवितामे चर्चा केने रही, लेकिन वास्तवमे जाहि रूपमे कवि एकान्तके रूपमे लोक हमरा चिन्ह रहल छथि ओ वस्तुतः ओ 1912, 2012 ईस्वीमे जे छै एकटा संयोगसँ हम आन्दोलनमे एलहुँ, मिथिला आन्दोलनमे किछु कारणसँ। आओर ओहि कालमे स्थिर भऽ कऽ मिथिला आन्दोलनमे रहैके कोनो ई नहि रहए, विचार नहि रहए, बस एतबे टा रहए जे एकटा कार्यक्रम एहन कऽ कऽ देखा दियै जाहिमे लोक केना जुटि सकै छै, अपन बात केना लोक तक पहुँचायल जा सकै छै। आ तकर बाद जे ओहिमे जे युवा शक्ति हेता या जे सचर व्यक्ति हेता मिथिला मैथिलीके लेल, तऽ हुनका ई आन्दोलन हस्तगत एकटा टीम बनाकऽ कऽ देबनि। हम तऽ फेर अपन रोजी रोटी पारिवारिक आदमी छी, लेकिन किछु एहन बात व्यवस्था भेलै कि हमरा कात करैके प्रयास कयल गेल, जे चीज हम हस्तगत करऽ चाहैत रही। आ छी कने आदमी जिद्दी, तऽ ओहि कारणसँ इच्छाके विरुद्ध हमरा कोइ हटा नहि सकैए। स्वेच्छासँ जे दऽ दी ओ तऽ ठीक छै, इच्छाके विरुद्ध कोइ हटा नहि सकैए। तऽ चूँकि मिथिला आन्दोलनसँ कात करैके प्रयास भेल तऽ मिथिला आन्दोलनमे फेर रहि गेलहुँ। आओर कवि एकान्त ओहि कालमे एहि दुआरे रही जे हमर नाम छुपायल नुकायल रहए, एक कार्यक्रमके लेल आयल रही तऽ नाम नुकायले रहए, लेकिन वएह जे एकटा नाम छै वएह लोकके बीचमे बेसी चर्चित भऽ गेलै, तऽ हम कवि एकान्त रूपमे जानल जाय लागलै जी। तऽ अपने कहलियै आन्दोलनमे सेहो रही, तऽ मिथिला राज्य आन्दोलन जे छै लगातार मिथिला मैथिलके जे केओ छथि ओ करैत रहै छथि। तऽ मगर हम एतऽ एकटा प्रश्न पूछब जे मिथिला राज्य हेबाक चाही या नहि हेबाक चाही? हेबाक चाही तऽ केना हेबाक चाही? कनि अपने विस्तार करी। एक शब्दमे अगर पूछी तऽ निश्चित रूपसँ हेबाक चाही, नहिके तऽ कोनो प्रश्ने नहि छै। मिथिला राज्यके भेनाइ बड़ा आवश्यक छै। ओना अगर देखिए तऽ संविधानके जे संविधान सभाके पहिल बैसार भेल छै ओहिमे 7टा राज्यके निर्माणके चर्चा छै, ताहिमे मिथिलाके सेहो छै, ई तऽ सब जनै छथिन। लेकिन मिथिलाके एकटा विशिष्टता ई छै जे एहिठामक जे परिवेश छै, जलवायु छै, संस्कृति छै, वातावरण छै, भाषा छै, ओ भिन्न छै बनिस्पत आन ठामसँ। तऽ निश्चित रूपसँ ओहि आधारपर हेबाक चाही। अगर औद्योगिक रूपसँ देखिए तऽ हमसब पिछड़ल गेलहुँ हेँ। पहिने जे मिथिलाके जी डी पी छलै, आइ जे जी डी पी छै, पर कैपिटा इनकम छलैए, आइ जे इनकम छै, ओहि कालमे जे पहिने जे उद्योग धन्धा छलैए, कल कारखाना छलैए, आइ जे स्थिति छै, कृषिपर आधारिते चीज अगर देखिए तऽ मत्स्य पालनसँ लऽ कऽ आइ तकके जे स्थिति रहलैए, एहिमे अगर देखिए तऽ मिथिला पछुआएल गेलैए। एकर मूल कारण छै जे हमरा सबके डेडिकेटेड सरकार नहि अछि। अगर भाषो हमर अछि, हमर भाषाके संवैधानिक दर्जा भेटलो छै, ओ सम्पूर्ण भाषाके रूपमे मानलो गेल 1965सँ, तऽ एखन तक पढ़ाइ नहि चालू भऽ सकलैए। बिहारमे देखियौ तऽ एकेटा मूल भाषा छै बिहारके, भोजपुरीके तऽ भाषाके रूप भेटलैए नहि एखन तक, ओ हिन्दीके बोली मात्र छी, तऽ आर मगहीके सेहो हिन्दीके बोली छै। तऽ ओहि क्षेत्रके एकमात्र भाषा जकर संवैधानिक अधिक दर्जा प्राप्त छै तकरो एखन तक रोजगारोन्मुखी नहि भऽ सकलैए, शिक्षा नहि आबि सकलैए। तऽ ईसब भेलैए कि जाबे तक मैथिलीके मिथिला राज्य नहि बनतै तऽ नहि भाषाके रूपमे हमसब स्थिर भऽ सकब, सुरक्षित भऽ सकब, आ नहि लोक समाज। तऽ राजीव जी बहुत नीक बात एतऽ कहलथि जे मिथिला राज्य हेबाक चाही। तऽ एकटा प्रश्न अछि राजीव जी जे आइ काल्हि विद्यापति पर्व समारोह पूरा साल कतहु ने कतहु होइ छै, मगर कोरोनाके लऽ कऽ एक सालमे बहुत कम भेलैए। मगर ओहि मंचपर जखन कवि सेहो रहै छथि, गीत सङ्गीत सेहो होइ छै, बड़ नीक लागैत रहै छै। मगर ओहि मंचपर बहुत कम एहन मंच देखाइ छै जतऽ मिथिलाके धरोहरके नाम कही तऽ अयाची मिश्र, मण्डन मिश्र आओर बहुत एहन एहन धरोहर मिथिलामे छथि जिनकर नाम ओहि मंचपर बहुत कम आबै छै। एहन तरहक किया? देखियौ, मण्डन मिश्र, अयाची मिश्र, वाचस्पति मिश्र जे भी छथि, ठीक छै, ई सब गोटाके अपन अपन विद्वानके रूपमे अपन अपन भूमिका छनि। लेकिन विद्यापति वस्तुतः मात्र विद्यापति टा नहि थिकाह, विद्यापति एकटा आन्दोलनके नाम थिकाह। ओ आन्दोलन छलै आइसँ 700 वर्ष पहिने लगभग, जाहि कालमे उच्च कुलके प्रभाव छलैए समाजपर आओर संस्कृतके दबदबा रहै। सामान्यतया जे विद्वान होइ छलाह ओ संस्कृतेमे लिखै पढ़ै छलाह। ओहि कालमे विद्यापति देसिल बैनामे लिखने छथि। तऽ देसिल बैना ओ ककरा लेल लिखलखिन? ओ समाजके ओहि आम तबकाके लेल लिखलखिन, ओहि अन्तिम व्यक्तिके लेल लिखलखिन जे शिक्षित नहि छलैए, जकरामे अशिक्षा छलैए, जे दलित छलैए, ओहि वर्गके लेल लिखलखिन ओ। तऽ ई छै कि ओ जाहि वर्ग तक अपन बातके पहुँचाबऽ चाहलखिन, जाहि वर्गके सम्मिलित करऽ चाहलखिन अपन रचनामे, भले हुनकर लोक आइ काल्हि तुलना करै छनि जे मतलब विवेचना करैत कहै छनि जे ओ भक्ति लिखला, ओ श्रृंगार लिखला। तऽ श्रृंगार आ भक्ति जे छै ओ मूल रस कहि सकै छियै ओकरा, एहि दुआरे जे शिक्षित हुए नहि हुए ओकरामे भक्ति छैहे छै। कोनो कुलसँ हुए, कोनो जातिसँ हुए, कोनो वर्गसँ हुए, ओकरा देवतामे आस्था छै, भक्ति छै, लोक धर्मके प्रति जागरूक अइ। आ पहिनेके लोक बेसी धार्मिक होइत रहए, एहिमे कोनो दू राय नहि छै। जहाँ तक श्रृंगारके बात छै तऽ प्रेम करैके अधिकार जे छै, स्नेहके अधिकार जे छै, जे वेदना छै, विरह वेदन, ओ मात्र उच्च कुलके लोकटाके नहि होइ छै, ओ सब वर्गमे होइ छै, सबके होइ छै, सबके स्नेह होइ छै। तऽ ई दूटा स्थायी भाव छियै, ओ स्थायी भावमे लिखलखिन जाहिसँ ओ लोकके अशिक्षित जे वर्ग छै तकरा तक बेसीसँ बेसी पहुँच सकथिन, ओकर बातके राखि सकथिन। तऽ वस्तुतः विद्यापतिके लेखन विद्वानक लेल नहि छलनि, अन्यथा ओ संस्कृतमे लिखने रहितथि, संस्कृत भाषा रहै। ओ आम समाजके लेल लिखलखिन, आम समाजके स्वर देलखिन, तैँ ओ सामाजिक क्रान्ति थिकाह। विद्यापतिके महत्ता ताहि दुआरे छनि जे मात्र ओ विद्वान टा नहि रहथि, ओ एकटा सामाजिक क्रान्ति थिकाह। वस्तुतः अगर देखल जाय तऽ मिथिला समाजमे अगर एकटा कोनो क्रान्तिके बात कऽ सकै छी तऽ आइसँ 700 साल पहिने जे सामाजिक क्रान्ति भेल रहए तकर पुरोधा थिकाह विद्यापति, तैँ ओ महत्वपूर्ण छथि। हालाँकि ई बातके जे आजुक युग छै ओ बिसरि रहलैए, ओ दलितो वर्ग बिसरि रहलै, ओ अन्तिमो वर्ग जे छै ओ बिसरि बिसरि रहलै एहि बातके, लेकिन ई बुझैके आवश्यकता छै, एकर प्रचार करैके आवश्यकता छै। एकटा क्वेश्चन आओर छै पूछऽ चाहब हम एनाके, ओ बहुते तीखा कनि प्रश्न अहाँके सेहो लागि सकैए आ नीक सेहो लागि सकैए, दुनू रङ्गके ओ प्रश्न छै। प्रश्न छै कि विद्यापति पर्व समारोह होइ छै आ लगातार ओ होइत रहै छै आ ओहिठमा विद्यापति जीके महत्व बात होइते रहै छै, जानकीके गप सेहो होइत रहै छै, मगर राजा सलहेशके जे छै बहुत कम, कतहु कतहु मंच तऽ एहनो बुझाइए कि जतऽ होइते नहि छै, एहन तरह किया रहै छै? देखियौ, राज सलहेश जे छथिन ओ लोक देवता छथिन, ठीक छै। आ लोक देवताके तुलना साहित्यकारसँ नहि कयल जा सकैए। विद्यापतिसँ सलहेशके तुलना हेबेके नहि चाही। विद्यापति एकटा मनुष्य छिया, एकटा साहित्यकार छिया, या एकटा सामाजिक क्रान्तिके नाम थिका, लेकिन सलहेश तऽ साक्षात देवता थिका। हुनकर यदि तुलना करनाइ छै, जेना हम अपनेके पहिनहिए कहलहुँ, विद्यापतिके महत्ता सामाजिक क्रान्तिके कारण छनि आ सलहेशके महत्ता ओ ओ कहि सकै छियै जे हमरा सभक जे शौर्यके देवता थिका मिथिलाके, से थिका, शौर्य आ सामर्थ्यके देवता थिका सलहेश। तऽ हुनकर जे तुलना हेबाक चाही ओ देवता सङ्गे हेबाक चाही, ओ जानकी जी सङ्गे हेबाक चाही, ओ अपनेके उगना सङ्गे हेबाक चाही। महादेव उगना रूपमे जे आयल रहथि तऽ ओहि उगना रूप सङ्गे हेबाक चाही। हुनकर तुलना हुनका सङ्गे भेनाइ उचित छै, विद्यापति सङ्गे भेनाइ हमरा जनैत उचित नहि छै। देवता आ मनुष्यके तुलना नहि छै कतहु। बहुते नीक लागल ई बात सुनिकऽ। आगाँ हम चलै छी आओर हम बात करै छी जे नया युगके या नया युवा जे छथिन ओ जे छथिन मैथिली साहित्यके जे किताब छै या जो मैथिली साहित्यके नया नया किताब आबैत रहै छै, बहुत रास रचना रहै छै आ बहुत साहित्यकार लिखने रहै छथिन, तऽ नया युवा जे छै ओ किताब सबके नहि पढ़ऽ चाहै छथिन, एहन तरहके किया? देखियौ, सबसँ पहिल बात तऽ ई छै जे भाषाके प्रभाव घटलैए, ओकर कारण छै जे भाषा रोजगारोन्मुखी भऽ नहि सकलैए। अहाँके एहिसँ पहिनहिए हम कहलहुँ जे संविधानके अष्टम सूचीमे अयलाके आइ लगभग 17 साल बीत चुकल अछि, तकर बादो जे छै से मैथिलीसँ रोजगार ओहि हिसाबसँ नहि उत्पन्न जेनरेट भऽ रहल अइ जाहि हिसाबसँ हेबाक चाही। प्राथमिक शिक्षाके जे अधिकार अछि ओ मौलिक अधिकार थिकै। मातृभाषामे प्राथमिक शिक्षा एक तरहसँ अगर देखल जाय तऽ संविधानमे चर्चा छै एहि बातके। आ जयकान्त बाबू केस जितबो कयला, लेकिन आइ 17 साल भऽ गेलै, हमसभ एहि चीजके परिवर्तित नहि कऽ सकलहुँ। बिहार सरकार भले ही नहि देलक हँ, लेकिन कोनो पैघ आन्दोलनो एहिके लेल ओकर बाद नहि भेलैए। तऽ जाबे तक रोजगारसँ कोनो भी भाषा नहि जुड़तै ताबे तक ओहि भाषाके विकास कठिन छै, आ जाबे तक विकास कठिन छै ताबे तक लोक पढ़तै किया? आजुक जे समय छै ताहिमे सभगोटे अपन बाल बच्चाके वएह चीज पढ़ाबऽ चाहै छै जाहिसँ ओकरा रोजगार भेट सकै, तऽ रोजगार प्राप्त नहि छै। ओतबे टा नहि, अगर भाषा साहित्यके देखल जाय तऽ जे आमो आदमी छै जकरा भाषा साहित्यके प्रति स्नेह छै ओकरा वस्तुतः साहित्यसँ किछु चाहिए। तऽ एतबे टा नहि छै जे भाषाके प्रचार प्रसार कम भऽ रहलैए, वरन् इहो छै कि आजुक जे साहित्य लिखल जा रहलैए कि ओ जे युगके मनोविज्ञान छै ओहि युगके मनोविज्ञानक हिसाबसँ लिखा रहलैए कि? तऽ से बात हमरा सेहो बुझाइए जे वर्तमान जे साहित्य अधिकांशतः लिखा रहल हँ ओ जे युग ई चाहि रहलैए ताहि हिसाबसँ नहि लिखा रहलैए। ई एकटा मूल कारण सेहो थिकै। सङ्गे सङ्गे कहब कि देखियौ, मानक मैथिलीके जे एकटा प्रश्न छै ओहो एकटा बड़ा पैघ प्रश्न छै। मिथिला बड़की टाके छै, भागलपुरो मिथिला छै, मुंगेरो मिथिला छै, देवघरमे सेहो मिथिला छै, कटिहार सेहो मिथिला छै, लेकिन जे ओहिठामका जे स्थानिक बोली छै, भाषाके जे शिक्षा छै ओ अलग चीज छै, लेकिन साहित्य अलग चीज छै। साहित्यमे तऽ अनेक धारा होइ छै, अनेक शैली होइ छै। मैथिली साहित्यमे शैलीके नामपर अगर देखल जाय तऽ शैली लोक जे शैली छलैए ओ चीज नहि छै। जे भाषामे हम अहाँ लिखै छियै ओ भाषा सामान्यतया किछु एक वर्गके छोड़िकऽ बाद बाँकी जे वर्ग छै ओहिमे ओहि भाषामे बातचीत नहि होइ छै, तऽ ओकरा ओ चीज सहजता एतै कोना, ओकरा अपन चीज ओ लगतै कोना? ई बड़ा महत्वपूर्ण चीज छै। जाबे तक ओकरा ओ चीज छूतै नहि जे हँ ई हमर भाषा छी, एहिना हम बजै छियै, एहिना हमरा घरमे बोलल जाइ छै, तऽ ताबे तक ओहि चीजसँ जुड़तै कोना? तऽ ई जुड़ाव सेहो अबैके हमसब प्रयास कम केलियै यऽ। जी। तऽ निश्चित बहुते नीक इहो गप सुनि कऽ लागल जे ई कहलखिन जे जुड़ाव जे छै ओ धीरे धीरे मने हमसब कऽ रहल छी आ कतौ ने कतौ कम छै, ओहिके बेसी भऽ रहल छै। तऽ अहाँ साहित्यसँ छी आ साहित्यके क्षेत्रमे जो नया युवा आबऽ चाहै छथिन तऽ मैथिली साहित्यके क्षेत्रमे हुनकर भविष्य केहन देखाइया अहाँ सबके? देखियौ, कोनो साहित्यकारके भविष्य एहि बातपर निर्भर करै छै जे भाषाके भविष्य केहन छै। यदि मैथिली भाषाके देखियै तऽ आइ निश्चित रूपसँ संविधानक अष्टम सूचीमे स्थान छै, ओकरा सम्पूर्ण भाषामे दर्जा छै, लेकिन ई कागजपर छै। अगर व्यावहारिक दृष्टिसँ देखल जाय तऽ एहन कोनो चीज हमरा सबके सुविधा प्राप्त नहि भेल हँ जे हेबाक चाहैत रहए। सङ्गे सङ्ग आइ छिक्का छिक्की जे मैथिलीके बोली छै, हालाँकि सबटा तऽ मैथिलिए छै, लेकिन जॉर्ज ग्रियर्सन लिख गेलखिन ओकरा छिक्का छिक्की, पश्चिमी मैथिली, दक्षिणी मैथिली, पूर्वी मैथिली, एहि तरहसँ ओ कऽ गेलखिन। पूर्णिया कटिहारके कऽ गेलखिन पूर्वी मैथिली, भागलपुरके कऽ गेलखिन छिक्का छिक्की, पश्चिमी मैथिली कऽ गेलखिन अपनेके सीतामढ़ी शिवहर दिस, दक्षिणी कऽ गेलखिन ओ मुंगेर आओर एम्हर बेगूसराय दिसका। तऽ ई जे मैथिली क्षेत्र छै एकरा सबके अलग अलग काटल जा रहलैए। आब पूर्वी मैथिलीके सुरजापुरी नाम दऽ कऽ हिन्दीके बोली घोषित कऽ देलक, देवघरके जे छलैए तकरा खोरठा घोषित कऽ देलकै, ओहो हिन्दीके बोली घोषित भऽ गेल। बज्जिकाके सङ्गे अलगे खेल चलि रहलैए, अङ्गिका सङ्गे अलगे खेल चलि रहलैए। एहना स्थितिमे जहन हमर भाषापर निरन्तर आक्रमण भए रहल छै, ठीक छै, ओकर क्षेत्र छोट कयल जा रहलैए, तऽ ओ 2-3 टा जिलामे जँ समेट कऽ रहि जाइ छै। अखन यदि भाषाके लेल संघर्ष नहि होइ छै आ मैथिली भाषा यदि 2-3 टा जिलामे समेट कऽ रहि जाइ छै। आ तकर बाद एकटा चीज आओर देखियौ, अहाँ पत्रकार छी, निश्चित रूपसँ देखैत हेबै जे एकटा वर्ग विशेषके भाषाके रूपमे मैथिलीके देखाबैके प्रयास बहुत दिनसँ भऽ रहलैए। तऽ जँ मैथिली एक 2-3 जिला मात्रके भाषा छियै आ ताहूमे एकटा वर्गे टाके भाषा छियै, आम जनके भाषा नहि छियै, तऽ बहुत समय नहि लागतै एकरा जे एकटा अध्यादेश आनिकऽ संविधानक दर्जा एकर समाप्त कऽ देल जेतै। ई राजनीति छियै, लोकतन्त्र छियै, आ लोकतन्त्रमे बहुत रास चीज होइ छै। तऽ हमरा तऽ ई साफ बुझाइए जे मैथिली भाषाके जे भविष्य छै से अन्धकारमय नहि छै, लेकिन ओकरापर प्रश्न चिन्ह जरूर लागल छै। अखन लोकके जगैके आवश्यकता छनि। जतेक नव साहित्यकार छथि हुनका सबसँ हम कहऽ चाहबनि, आह्वान करऽ चाहबनि जे अहाँके जे भाषा अछि ओ भाषाके रक्षा सबसँ महत्वपूर्ण, किएक तऽ भाषा अछि तखने अहाँ साहित्यकार छी आ तखने अहाँके भविष्यो अछि। भाषाके भविष्य छै तऽ साहित्यकारके भविष्य छै। चलू निश्चित बहुते इहो गप सुनलहुँ आ शायद ई सब साहित्यकारके एकटा गप कहलखिन आ जो ओ सब देखैत हेबै तऽ हुनका सबसँ ई हमरो आग्रह जे अपन भाषाके जे छै से निश्चित रूपसँ आगाँ बढ़बैत रहब। तऽ चलू आइके लेल हमरा सने कवि एकान्त राजीव जी छलाह। ई हम मिथिला समाचार टी वी पर एतेक समय देलखिन, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके। बहुत बहुत धन्यवाद अपनेके जे अपने अयलहुँ। मिथिला समाचार टी वी के पूरा टीमके हमरा दिससँ धन्यवाद आ शुभकामना। इएहके संग हम बौआ का मिथिला समाचार टी वी। अहिना अहाँ सब देखैत रहू, सुनैत रहू मिथिला समाचार टी वी पर। जे केओ यूट्यूब पर देखैत आब हुनकासँ आग्रह कि यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, सङ्गहि जे केओ फेसबुक पर देखैत आब हुनकासँ आग्रह कि फेसबुकके पेज जे छै ओहिके लाइक शेयर जरूर करब।